माय कतऽ जाइ छी? जाइ छी कनिका नानी गाम काम है। कोन गाम माय गए? रे है नहीं कहलक वो तोहर मामी सब आबा लागी, किनका जरूरी काम है। हे घर में रही है नहीं, रात बिरात निक से गेट उठ लगा के सुत रही है। हम नहीं रहबो, हमहूँ जबो। रे बेटा तू कतऽ जेबे? अब एग्जाम होय वाला हौ, फाइल उइल भजबे तऽ फेर बाप मारे बात कहतौ हमरा। हम जइबे करबो, हम नहीं रहबो घरे। तू रह ना घरे, नहीं हो तो जाना तनाय तोरा। हमहूँ जाबी देखी ना। ए जाय छ ना तो ओला संच मंच रही है, कह दै छियो। अच्छा। आ देखले हुलबुल हुलबुल ढीम की एनी कता? कतऽ जेबै, घरे जाइ छियै। ई ई के है सारनन भुटका? ओना केला कहै छियै, हमर बेटा है। ओ बेटा बड बड़ है, है की कहू। चिन्ह छी बाबू हमरा? नहीं, तोरा हम कहाँ चिन्है छियै। मामा होतौ। नहीं जो ओना कैला पिताइ छी, सुनू ना। कथी नहीं सुनबो? अहाँ से काम है, हे बाद में भेटै छी। अलुआ से काम हो नहीं मिलबू जबा। हे ए कथी हे हाँ की गई मम्मी? मामा होतौ, गांव में के पड़ोसिया। गे हे आइया सार बेटिया, खने हम गेले कि नहीं अपना रास्ता से। बाय बाय मामा, घरे भेटिया। रुक ना सार, रुक ना, मामियों से मिला दे छु रे सार। बच गेले। पापा कनी मोबाइल दाता। केला केला चाही मोबाइल? मारो अखने कहि दै छियौ, मोबाइल लैया। देखेला मांगे छियै। केला देखबे? पढ़बे लिखबे से नहि होइया, मोबाइल दा। पढ़ी त छी टाइम टाइम पर, आ मोबाइलो देखे पड़ती ने टाइम टाइम पर। नहि, होमवर्क बनो चुपे चापे। यही कनिका दऽ दियौ ना मोबाइल। है केला दे? अखने मोबाइल देबै तऽ बेटा में बिगड़ जेतै। हाँ उ बिगड़ जेतै, यहाँ तऽ सुधरल छियै। हाँ हम सुधरले छी की आय, आय एकरा जे मोबाइल दऽ देबै तऽ इहो बिगड़ जेतौ। आइये सब दिन उ भरि दिन पढ़ते रहतै, पागल भऽ जेतै पढ़ि पढ़ि कऽ। कनिका दियौ मोबाइल, देखतै फेन से पढ़तै, दियौ। हम नहि देबो मोबाइल। उहे तऽ भगलै कि नहि भगलै? हमरा बेटी देखना जरे छ करहीबा, तोरा तऽ जरले बकरा मिलतौ काटे वाला का कने तऽ ए सार के पोती अखने हम डंगा देबो, जबरदस्ती कर लेता। अपने मने डंगा देबै अहाँ से तऽ हमरा मुँहे लग। मोबाइल दा तऽ कनी भैया। छी मम्मी। हाँ हाँ दऽ दियौ, दऽ दियौ। ए कनी चला लिया, दऽ दही कनी ओकरो रे। ऐसा दिमाग के नहीं हो हैं? यानी टाइम आ देह दिमाग पर पसरैया। कैला ओकरा देलियै मोबाइल? उ नहीं बिगड़तै, उ नहीं बिगड़तौ मारकी वाला। हमर बेटी देखना जरे छ कोढ़ीबा टाटी वाला का कने त। ए चुप ना, ब्रेक लगो ना। अच्छा हो ना, हुआ छीन के लगले त कथी भगले? चल चल दया चला के उ दऽ देतौ ओकरा। उहे त तू त हमरा बेटी देखना जरे छे, ई अपना भाई के सब चीज दै छे, हमरा बेटी के कुछो नहीं दै छे। मारकी वाला उ फेंक दे आ उ बड़ा थी। हां ओय रे अर्जुन, चला के कनी दऽ दही चमकियो के। उ दऽ देतै। हमर बेटी मर जतै तब त उ मोबाइल देबे नहीं करतै, छुआ देबे नहीं करतै, कहा दऽ देतै मोबाइल। पढ़ा लागी तऽ ते नहि बजै छै, आ मोबाइल दिलावे लागी केना झगड़ा करे छै तू हमरा जरे? तऽ ओ कियाबो नहीं, भाई के चटदानी दऽ देलियै आ हमर बेटी ओते देर से केखनिया कर तक लान देलियै। मर के वाला तू तऽ हमरा से सौतिनिया काइन करै छै। सार के मारबो हम अखने, जो घर में। जइबे करबै की तोरा ला हमरा मुँह लगन भाया से भनसा करबै आ भाया खिया देतौ। हमरा ला कपड़ा खींचे लगन तऽ कल्ला में से खून बह। तोरा कल्ला में से खून बहे की? मोबाइल लागी बड़ी काम से टेटियाइल हवे। ये के गो मोबाइल है, सब गोरा बेराबारी चलो ना। आ अखन है चौरी के मोबाइल केला देबी? पढ़े के उमेर में पढ़ते लिखते विद्वान बनते, मोबाइल में देते तऽ बिगड़ जेते। भौजी जय भौजी, गोर लगै छी। काय भैया? मामी गोर लगै छी। खुश रहो। घर में कथी करै छी? गरम पट्टी सब कैलियै या मारकिन के कुठुन कही के टूट गेल है टांग? नहीं बुआ, टूटल नहीं, कनका नस पर नस चढ़ गेल है ना, से फूल गेल है बड़ी मोट के। कहू या देखियो भैया। दोस्त अहाँ नीकसँ रहब, किनका गोर पर ध्यान देबै, बुझली? जाइ छियै। हँ, कथी कहै छै, जाय पड़तै। जाउ ने, आब अहाँके काम धंधा वाला आदमी छी दोस्त। चलि एलियै अहाँ नहि, हमर दिल खुश भऽ गेल दोस्त। आब हमरा 4-5 दिन तेना ओना नहि होती करऽ, रेस्टे मे रहऽ पड़तै। हँ भैया ई भाई भाई या देख छियै। चलि एलियै तू सब। मामा गोर लगै छी। खुश रहऽ ने बेटा। ये आय ये है ये हमर दोस्त। मामा गोर लगै छी। आयो भैया, केना एना तोड़ ताड़ देलो गोर हाथ? के कहाँ कुछो के लिए सार, अपने मने टूटि गेलै। आइ हौ, अपने मने केना टूट जतै? कि कोई नजरिया देलको, झाड़ा फूका नहीं देलियै या? ये डॉक्टर वाला काम में हम धामी ओझा लगे ला जाओ। से बात नहीं है, ये गांव में बड़ डाइन जोगिन है, कनका देखबैयो ना। बाय धामी नहीं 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 गे झिमकी गे, ओते उ सब नजर तजर के बात नहीं हो होते, कतौ धोखा धोखी में मैच पड़ गेल, बुझलिए? नहीं हो भैया, तू नहीं बुझी छ। तू जहिया गाड़ी लेल हो ना मोटरसाइकिल, तहिया से सब छो नजरिया देलक, कनका देखब। तो सही बात कही, तो चलो ना वो दीदी ले देखा दे छै, एक बार झरा दे तू छै। अखनी हमरा रेस्ट कहल के डॉक्टर कर रेस्ट कर दू, कतौ झाड़ा फूक के बात। देखै छी अपने ने जाय तो हम कथि करबै? टांग लगा हम बौआ से कोरा में उठा के लऽ जाब धामी ला। छोड़ दियो, कहने ने डॉक्टर रेस्ट करो ला तो कर दियो। अहाँ नहीं आओ कनी गोर के नहीं बेसी हिला आ आओ चाय चल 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 फल चल। हम झूला ऐसे मगरा झूलबैत रहबै, जे है मन में अबै से बजऽ लगी दोस्त, की कहै छी? दोस्त, लेकिन है बहिन के बड माया आबि छल अहाँ पर, देखली हम। बाप रे, होते हम नहीं छली फोन केने आ केना चलि एलियै, केना बुझि गेलियै से बुझियौ। हमर बहिन कहियो नहीं, कहियो कथी हम नहीं जेबै भाई ले से नहीं, दौड़ल एतै भाई के नाम पर। है दोस्त, तऽ आब हम निकली छी की है, बुझली? अहाँ कनि ध्यान राखब। ठीक है। हेलमेट बैग बा। हाँ हाँ। सार घूम घूम के कनि पीबो करै छली सार, सेहो बंद भऽ गेलै। आइ रे, ओहि बीच में हम आयल रहू तऽ तोरा कहाँ देखियौ गाँव में? एक महीना पहिने आयल रहियै। ए, हम चलि गेल रही दिल्ली लाल किला में। कमाइ गेल रही? नहीं, लाल किला के सजाबऽ गेल रही। रे मोना कैला अगरायल सन के बजै छै? तू केना बजै छले? कहि छले बना लेने। नहीं देखी, हमर बेटा छलै, हम अपना बेटा के आगा में जे कुछो उटपटांग बात बाजि दितियौ तऽ हमरा घरवाला के नहीं कहि देतै, तोरा मारी तू करही बाबर मार मारैया। पर मारि मारी कहाँ दिना तऽ कैला आबै छै हमरा ला? दुर्बा तोहर तऽ आदते ये ने रे। सुन न कहै छियौ, अरे मोबाइल कमैलही तऽ किनलिही? दुबई ला। रुक ना। भैया के है वो फूटल फाटल, मारि देत हमरा। रे कते चिकन अभी फोटो रे। एकटा बात कहियौ? घीचना घीचना, लॉकर में धऽ लेबै, बात बात में। नहीं सुन न कहै छियौ, हे हमरा लग नहीं मोबाइल नहीं, हमर घरवाला मोबाइल नहीं देने चलबला, जाले हम 10 दिन अइल छु ताले हमरा ई मोबाइल दऽ दे ना। 10 दिन ला? हाँ। भगले कि नहीं, 10 मिनट ला जे देबौ तऽ हमर भैया हमरा चीर के सुखा देते अंजार में। बुझ गेलियौ। सच्चे कहै कते छी। कते प्यार करै छै तू नहीं सब बुझ गेलियौ, झूठे के देखबै छै प्यार करै छै। हम जाइ छियौ ले। गे गे गे, तऽ मतलब मोबाइल देबू तब मात्रे प्यार करै तऽ छौ, नहीं तऽ कथी के नहीं। प्यार करै छी रे? एकटा मोबाइल नहि दिया सकै छी? हम तोरा से सब दिन ला नहीं मांगै छियौ, जा तक लऽ छी ताले तक दे न मात्रे। अच्छा हो। जाय दिन में दऽ देबौ। अगिला बाजी है नहीं तब माँ कसम लैपटॉपे देबू। तू अपन लैपटॉप तो अपना पास में रख, मोबाइल मांगे छु त देबे नहीं कर छ, लैपटॉप देबे। सुन न कहै छियौ, हमरा बेटा के होय पठा देने लैपटॉप, मोबाइल दे न 10 दिन चलबऽ लागी। जाय ला दऽ ना। देबही नहीं? हाँ रे, जाय दिन में फेर तोरा से मिलेबू नहीं? ठीक है, तऽ हम केहनो के भैया के कहि देबै डिस्प्ले चेंज करवला देने छियै, आ तब कहबै डिस्प्ले लागल छलै एते एते फेर फूटि गेलै। हाँ ले, एकटा लास्ट फोटो खींच लै छी, कते सुंदर लगै छै ने। जाइ छियौ। Bye bye. तू हमरा से कते प्यार करै छी ने रे, ले जाइ छियौ। बड़का पहाड़ एते डार्लिंग, रुकना छोड़ि दै छु गई। तोरी के कोन धिया पुता के पैंट धऽ दे दुआरे। मोबाइल दा ना। तो ई मोबाइल लै छै, अबै तऽ मंगा दै छै मोबाइल, नहि तऽ कनै छै। कखी दाई दी मोबाइल का? हमको किन तो नहीं देखी छियै। कखिन तो नहि देख ए। जाइले। मोबाइल दही, बड़ी खाम से कनी चमकी। मोबाइल दे ना। अच्छा ना। रे मोबाइल दही ना। दै छी नहि तऽ मोबाइल मोबाइल मोबाइल। दही, बड़ी खाम निकल ले, मोबाइले लऽ कऽ चलि जाइ छै। मोबाइल। कथी भेल? मोबाइल। हे सर, मोबाइल हरेलौ तऽ कहि दै छियौ, जान प्राण है हमर मोबाइल। हेरा हेरा हेरा, केना जैती हो? बुझाइ दलान ल छल बैठल। ए दलान न चले, ओहिमे हमरा बहुते संगतिया के पहिले नंबर होबे है। करते, होबे करते, कोई नहीं आयल होती तऽ अइली अइली। सर, अखने हम चीर के सुखला धऽ देबौ। हमारा ना। चीर रह ना ए गेल ये लबै है तऽ दै छियौ। है कथी के हल्ला है? नहीं कुछो, गेलै उछारा एलै, अखने गेलै ओनी। कत्ता गेलैया? दलान लगेलै या। अहाँ घर में कथी कर छी? मोगिया हुआ गान जोरे खेत लगन। ए सार के बेटी, मोगे हमारी कह जे कहि दै छियौ। त खेत लके जेतै, अभी ते गेल है बकरी बारी सब, एकोटा खेसारी जे हमर चलल त यहाँ के हम छोड़ब नहीं पहिने तक दे जाओ। आ गे, तू केला काने छी? केला करे? मोबाइल मंगी, मोबाइल दही। त हे सुनू ना, दियो ना मोबाइल, अब बर भ गेल। यो भाई उछरा लगा त दही नै। त तब दस के पठैले कोरी बका के चल हमर बेटी के जे एको लोटा लोर गिरलो त तोरा हम छोड़बौ नहीं। छोड़बौ रे, जाइ छी हम खेत ल विशेष न भरी। मोबाइल लऽ के पठा देबै। चल देतौ मोबाइल तोरा देखने त जोरी ही दुनू भाई मर की वाला सब। राम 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 राम। कथी करू सार बेटी कल के 10 दिन ला दुइयो दिन नहीं भेले, मंगबे त देत कि नहीं देत। हमर भैया के बात से लगे छला कि सार सही में हमरा फाड़ देते, कहीं कते कोई के नंबर ही ओहिमे आ सचो में होते, कहीं उड़ा देते तो भैया हमरा उड़ा देत बिना टिकट के। भौजी ये ये लगी भौजी आय एनी आओ ना। कथी भेल? खिड़की देखि आइल हो। आइए भौजी, आइल का त कहे के नहीं चाही, एको बेर भेटो करे आइला हमरा सबसे। ये बुआ आइए त अइबे कैले, कत कहाँ चल गेली घूम आइत ना त हम पठा देब अहाँ घरे। आ भौजी हमर सोच देखियो केहन है, हमर बचपन के साथी हुई बुझली, ओही वजह से हम ओकरा से भेंट करे आइया, उ कत कहाँ पता नहीं कहाँ बौआई है। जमा गे तू सब कतऽ गेल छलियै? घूम ये भौजी मेहमान छल फोन केने जाइ छी हम। कत घर पर आयल ही आइ एखन जाइ छी ढिमकी। यही बजैयो ना कनी भेंट घाट जाइ छी यही ढिमके आई गे हमरा सबसे नहीं भेंट घाट करबी। गे भेंट केना नहीं करबो, तोहर जीजा न फोन केलको जाय पड़ते यार। भौजी जाइ छी रहू न 2 दिन 3 दिन हम मेहमान से बात कर छी तब। कहते मोबाइल है से आ बात करबै देखियो, लेकिन एकटा मोबाइल कीन लू, बिना मोबाइल के आब नहीं गुजारा होय वाला। कीन लेबै। तू तो अभी तक कह रहली कि जीजा दिया फोन छली करने मोबाइल नहीं नहीं उतरल। गे तू नहीं बुझबी छले या कहीं ना भैया मोबाइल ले ये हंसी है। आई गे तोरा से हम बात केना करबी त लाली है ना नंबर भौजी से हमरा पड़ोसिया के मोबाइल है ओकरा ने बात करै छी। जाइ छी भौजी। जाइ छी मां। खुश खुश रह। हे भैया के कह देबै चलि गेलै। ओहो ते पूछ जा त केकरो मां से फोन कर देबियै। ये बैठो ना, चलो ना, देख लो ना कनिका भैया के। नहीं है नहीं बैठब, ओकरे से भेंट घाट करे आयल छली। चलू चलू चले गेलै त आब कथी तो जा ना त आवाज दूसरी दिन त अपन भेंट करे बतियाब ढेर सारा बात। देते कि देते नहीं जे देते तो काल के दिन हम नहीं देख सकबे। आइए हमरा भेज देते भैया। झिमकिया झिमकिया की बात का का है झिमके? चल गेल बौआ ढिमकिया। कत कत वो अपना ससुरा ओकर घर वाला के हाथ राखल कि आवाला कभी गेले कभी अभी निकलल है 5 मिनट अभी। हां बाहु बा कथी भ गेल एकरा सबके? ये के ना कोनी ढिमके चल गेलै त दीदी छली ना त सोचित होती भेटो नहीं केलक आ केना चल गेली हमर दीदी। या यार जन दूर होते चल गेल यार भेट होती कि नहीं होती। मम्मी गए अते जल्दी कैला चल एली? चल ना घरे जाके कहबो तोर बाप छल फोन केने। गे सार काटी गे गे मोटकी गे रुकले कि नहीं गे गे मोटकी गे तोरा नानी के हम अपना नाना जोयो। ये यार जुअल रे मामा तो फेन चले गए। कथी रे केहन छै गे निर्लज्जी? कहता तू बस स्टैंड ला चले ले हम मोबाइल ल का मोबाइल न लागे ना करै छी रे। हां रामायण रामायण सुन ना प्यार करै छै कि खिलवाड़ करै छै? एगो मोबाइल नहीं दिया सकै छै। ए देखी छ थप्पड़ लटका देबो हाथे पर ले ले कि ले ले रे। तोहर मोबाइल ल जाके कोनो शौक नहीं छल, बिसैर के चलि लो बेसुरता में बुझला हाँ, ने। ला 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 भर याद पारा देलु ला। सुन ना कहै छियौ एगो तू मोबाइल एना नहीं सुनबे। हो मामा हमरा माई के केला मार जा। हो मामा हमरा माई के तो केला मारी जा। ए सार फूटल अंडा तोरा माई के हम रे हे अरे हे हमरा बेटा के जगार पड़ले ना त जन से कह देबो। हां सार बेटी के बाऊ बच गेलै बच गेलो नहीं तन दुनू के सुक्की बना के सुरई के लुटी तो सार हमरा कथी के मारबा हो? सार नहीं तन रे, अहिला हे, जन्म सार अहिला हो, अहिला चल मले। सार दुनू के सुक्की बना के हम सुरई के लेबू से बात बुझ ले चुपचाप चल जो रे हे कथी है? देख प्यार करने छ ना त इज्जत से बात कर बुझल। तोर मोबाइल द देलो लग अब थोड़ी नहीं गेलो। सुनी हो नहीं सुनी हो सानन भुटकी। हो तो हमरा ओना निकाह बुझलो कि नहीं? तोरा से बेसी पप जेठ हमर बेटा है बुझले ने। आ हमर सास जा तू विदेश से त यान यान 10टा मोबाइल तोरा मुंह पर मारबो। हाँ ठीके है, पहले अपना मुंह पर मार ली है आ रह गेले सार हमर किस्मत के जब जन्मा लेली सार ओहन हम। रे मामा सार रे गमाई केले ना भौजी। रे तू नहीं बुझे छी, मामा बड़ खराब आदमी हो। अपन ऊपर पड़ोसिया ने के मामा नहीं, उससे छोरा बड़ बसल नहीं लाग।